कहलहुँ हँ जे बुचिया तऽ आब बियाहके जोकर भऽ गेलैए। तऽ घर बर अहाँ देखबै कि हम जइयै मौगी मेहर भऽ के देखे? नहि, एकटा लड़काके बात चलि रहल छै। आइ चौक पर गेल छलहुँ ने। हँ। तऽ ओ राम प्रसाद नहि अछि? हँ। ओ राम प्रसाद कहलक कि काका बेटीके बियाह नहि करबहक? कहलियै रौ बौआ लड़का तऽ तकै छियै। देखियौ बियाह दान ने बेरी बेरी नहि होइ छै, अहूँके बुझल यऽ। तऽ नहि होतै 2 कट्ठा घसका देबै, बेच देबै। हँ तऽ सुनू ने। लेकिन नीक घर बर हुअ के चाही। लड़काके एहि बेर मास्टरीमे भेलैए नौकरी। हँ। आ लड़काके जे छै से 5-6 बीघा जमीन छै, भाइमे एकेटा छै। आ देखऽ सुनऽमे केहन छै? देखऽ सुनऽमे जे छै से कहलक हँ कि पिरसियाम रङ्गके छै, लेकिन मुँहके कटिंग बड़ चिक्कन छै आ काफी देखऽमे पर्सनैलिटी बढ़िआँ छै। तऽ हमरा विचार अछि कि एक बेर देखलासँ की हेतै? ये दूरा पर लोग देखै छै बर। हँ। आ जब ओतऽ बेटी ओतऽ जाइ छै तऽ हँ। गौआँ देखै छै घर, तऽ कहै छै हिप्पी वाला बर आ कोठा वाला घर समाज के देखाबऽ पड़ै छै, अपनो बेटी के लेल नीक होयत। अरे तऽ सुनू पिरसियाम ने। पिरसियाम बुढ़बा पिरसियाम पिरसियाम करै छै ने, छौरी एहन छौ लाख डंका कि सुन लेतौ जे करिया का से बियाह करबै छै तऽ बियाहो नहि करतौ। अरे तऽ नौकरी वाला बर छै ने। नौकरी आ वाला। कोठा वाला घरो छै, एक रति रंग खाली पिरसियाम छै, तऽ ताहिके लेल कोनो कोनो बात नहि छै। तऽ कनि देखऽमे की लागल छै? आ कनि छौड़ीके नीक जकाँ समझा दियौ, ई बार बार जे निकलि कऽ बाहर घर आङनसँ एम्हर ओम्हर जाइत रहैया। घूमऽ बुलऽ जाइत होतै। गे माय। हँ। कहलियौ की से कनि आबै छियौ। भात खैली? हँ खा लेलियै, भुखली लगसँ आबै छियौ कनि कॉपी लऽ कऽ एबै। कतऽ कतऽ चलि जाइ छै तू? सब दिन तोरा 2 फेरा के जाय पड़ै छौ। साँझ खन 4 बजे चलि जाइ छही, अखन 10 10:30 भेलै तखन तू आब निकलि रहल छै। तोरा सुबह शाम कॉपी आ लीड के जरूरी पड़ि जाइ छौ। हे? ये तऽ पढ़ै लए ने जाइ छियै। नहि तऽ पढ़ै लए जाइ छी, कोन कॉपी एहन छै जे सब दिन तोरा कॉपी किताब के जरूरत पड़ै छौ? आ ककरा से जाइ छी कॉपी किताब लै लए? नहि बाबू, भुखली नहि गेल रहै ने ट्यूशन पढ़ै लए। हँ। तऽ ओकरा एक विषय छूटि गेल छलै तऽ ओ हमर कॉपी लऽ गेलै, कहलकै कि हम उतारि कऽ दऽ जेबो, तऽ ओहे जाइ छियै आनै लए, फेर हमहूँ पढ़बै ने। जो जल्दी अभिये, समय बेला ठीक नहि छै, बुझले ने? ठीक छै। हैं ये? देखियौ बाल बच्चा जब तक कोरा में रहल ने तब तक ओकरा पर अहाँ शासन कऽ सकै छियै, तऽ शासन हाथ पैर मोड़ के राख सकै छियै। अरे तऽ शासन कऽ सकै छियै, कनिकबो ध्यान दै छियै जे सब दिन 3 बेर 4 बेर कऽ कतऽ जाइ छै? इतनो मतलब कि ओकर बुद्धि खराब नहीं होतै, पढ़ै छै लिखै छै, इतनो ओकर संस्कार गिरल होतै कि किछु गलत कऽ लेतै उमर जाके। अहाँके अहिना रहैया माथे भूसा कसल, तो बच्चा छी आब जे बच्चा छै, बेसी माथ पर नहि चढ़बियौ, बेटी जाइ छै। हँ, जाउ, जाउ, हैं? चौक पर किछु चाय भऽ सेकब। जायत ने जाइ छी तऽ बाजू। जिंदगी भर के लेल नाक कटि जायत। हँ जाउ जाउ चौक पर चाय सेकब, हम जाइ छी चाह सेकब। बैगन बाड़ी में से तोड़ के लबै छी, भरता बनबै। अच्छा किछु नेने आयब? हँ। कथी नेने आयब? चीनी चाय पत्ती। चीनी चाय पत्ती नेने आयब? अच्छा ठीक छै, तऽ हम जाइ छी तऽ। जाउ। कतऽ ई छोड़ा रहि गेलै, एखन तक नहि एलै। एकरा रोज रोज के एक ही गो बीमारी धयने छै। पहिले बोला लेलक आ खड़ा करि देलक आ तकर बाद अपने गायब रहल। आ हमरा डर होइत रहैए कि जे कोइ देख लेत तऽ घर पर नहि चलि जाय कहै लए। शनिचरी। कतऽ रहि जाइ छी तू? कतौ नहि, बस तोहरे इंतजार में। अच्छा आधा घंटा से एतऽ हमरा खड़ा करि दिहे, तकर बाद तू जानै छी ने हमर बाबू केहन छै। ओ तऽ जानबे कर छियौ। हँ। पता हो की? हम एहि दुआरे लेट कऽ देलहुँ कि देखली इधर से एकटा मौगी जाइ छलै। अच्छा। ताहि दुआरे दोसर बात कि दुनू गोटा एके गाँव के छियै ने, तऽ कोइ देख लेतै फेर टेंशन भऽ जेतै ने, कहतै कि देखी दुनू छौ छौरी प्यार करे है मिले। हँ इहे तऽ फायदा छै दुनू आदमी के जे एक गाँव के छियै, जखनी मौका मिले तखनी मिल लै छियै। तऽ मिल लै छियै ने, प्यार करै छियै ने। हँ। लेकिन देख लेतै तऽ बहुत दिक्कत भऽ जेतै ने। ई। गाँव समाज के बारे में तऽ जानबे करै छी। ओ तऽ जानै छियै, लेकिन जानै छी ने ई प्यार करे वाला के पीछे किया ई समाज पड़ल रहै छै, हमरा समझ में नहि आबैया। की खुलि कऽ नहि जियऽ देतौ। गाँव समाज के लोक में अभी तक भी की कहै छै पुराने जमाना के हालत में जी रहल। देखै अभी लोक छियै नया बाजार सबमे छौड़ा छौड़ी ओहिना बिंदास घूमै छै, बैठल रहै छै, जिंदगी तऽ ओ सब जियै छै। आ ई गाँव घरके आदमी ने अभी गवारके तरह ना केकरो जियऽ देतौ खुशी से ना खुद जीतौ। सुन न, खैर कुछ भी गांव समाज कुछ भी कहे बुझली, लेकिन अपना सबके डरे के नहीं ना। मैंने प्यार तुम्ही से किया है टुरुरु, मैंने दिल भी तुम्ही को दिया है टुरुरु, अब चाहे जो हो जाए मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। सच? हाँ, कुछ भी भऽ जाए, गांव समाज कुछो कह दे, लेकिन हम तोरा से प्यार करै छियौ, तोरे से करबो, हम तोरा बिना नहि रहि सकै तोरा छियौ। की बुझाइ छै कि जे तू ही हमरा से प्यार करै छी, हम तोरा से नहि करै छियौ? और इतने नहीं, साथ जिए मरे के कसमो खेन छियै, पता हौ ना? सही बात। साथ जीवे और साथ मरबै। हम कहाँ अपना वादा से मुकरै छी? फिर बाद बाद में नहीं बीच रास्ता में जाके छोड़ दिया। कभी नहीं, सच्चा दिल से तोरा चाहलियो हन और हरदम चाह। बस हम ये चाहे छी और कुछ नहीं। चाहा है तुझको चाहूंगी हरदम, अमर के भी दिल से ये प्यार न होगा कम। तेरी याद जो आती है मेरी आंसू बहता है, अपना तो मिलन होगा पल पल ये कहता है। क्या ये जिंदगानी है, बस तेरी कहानी है। ताहि दुआरे कहै छियौ, बुझलिही? तोरा की बुझि पड़ै छै? तू ही हमरा से प्यार करै छै, हम तोरा से करै छियै। हँ की? आबै छै मम्मी। चल निकल। ये माय गे माय, केना दुनू भगलै हन आँय, एको रत्ती लाज शरम होइ छै? काका। की? कतऽ जाइ छथिन? कतऽ जाइ छी? घर जाइ छी। घर जाइ छै? हँ। एगो बात हिनका कहबन, बुझलखिन? बात कहब? हँ। की? आ कहबन तऽ हमरा से लड़बे करती, हम बुझते छियै। ए रौ बा, के तऽ हमरा नीक बात- कोनो सिंह भऽ गेल ह जे अनेरो तोरा से हम लड़ऽ लगबह? अरे नीक बात कहबन तऽ झगड़े करती ना, से पहिले कहत, लेकिन हे- समाज में रहि कऽ लोक के नहि देखल जाइ छै। हे भगवान, अरे नीक बात कहब तऽ तोरा से हम कथी लए झगड़ा करब हैं? लेकिन बात की छै? बात छै हिनकर बेटी जे सनिचरी छन, से मंगला नहि छै? हाँ। ओ फेकरच्चा के बेटा। हाँ। ओकरा संगे दुनू चोच में चोच मिलाबै ऐ, छन। चुप। बुझलखिन? चुप रह के ले, चुप रह, एक घर बेटा मेरे गले लाल कर दिया। हे, हमरे उल्टे गाल लाल कऽ देती ना? हमरा बेटी पर आगि उठबै छथि हैं? आगि उठबै छियनि हम? जखन बेटी ढीर पेट करतन तखन बुझतन। हे। बुझलखिन? बुझलखिन ना? अखन बड़ खराब। हमर बेटी ढीर पेट करबै छै। हमरा मुँह लाल करै छै, तखन बेटी के मुँह लाल करी हथिन आ समाज में बड़का पाग लऽ कऽ जे घूमै छै, पंचायती के ना। हे, सुना। तऽ ओ पाग नीचा भऽ जेतन। घर में कोई पढ़ल लिखल छ? नहि। हैं? हमर बेटी देखक, इंटर कए गेलै, बीए में गेलै ये। बाप हैं? रे बाप। नौकरी करतै, बड़का बड़का पोस्ट पर जेतै, हैं? तकरा आगि उठबै छथिन। अपन टेटर देखा ना, भरि कथी दिन देखियै? हैं? भरि दिन लिपस्टिक लगा के नुआ पहिर के चमकैत रहै छै। तोरा संबंध कते लोक कहै छ? अरे तऽ हम अपना से बेटा के कमाल करै छियै, हिनकर कमाल करै छियै ने? अरे तऽ बेटी के हमरो कमाल छियै बेटी ना? हमरा लेकिन कमाइ बेटी पर करै छै। तऽ बेटी तऽ कुकर्मी रखने छथिन ना? कुकर्मी रखने छियै? कुकर्मी छै हमर बेटी? नहि, बड़ नीक छनि, ताहि दुआरे हे? रहै छनि रस्ता पेड़ा गाछी कलम। तोरा मिलत घर में जुलत गेला? कर- तोरा घर में गेला हमर हमरा बेटी? घर में किया? घरनी से झाँटि कऽ विदा कऽ दो, हमरा घर में किया घरनी से जेतन? झाँटि कऽ विदा नीक कऽ बात कहलियनि तऽ लड़ै देतै। छथिन। नीक बात कहले, आज एको बेर मुँह खोला तऽ मुँह में हम हुरैतिये देबा हम। हैं? हाँ। हिनका एनाहिते छोड़ देबनि, हिनको हुराठि देबनि, कथी बुझाइ छनि? हुराठि देबै, हैं? हुराठि देबनि कहै छथि। तू किया हमरा कहला? किया ने कहबनि? किछो करै छै हमर बेटी? किछो किछो करै करै छै? छै। करेज हिनकर फटै छनि। हैं? हमर बेटी पढ़ै छै, हमर बेटी घर से बाहर सबके देखै छियै, आ ते बेटी के घर से नहि निकलत आब, हैं? सबके करेज फटै छै। हमरा किया करेज फटै? करेज फटै छनि। आ हिनकर हैं? बेटी केलका ना, काल्हि हमर बेटी करतै, परसू ओकर बेटी करतै, आ गाम घर के संस्कार तऽ पूरा खराब हेतै कि अरे नहि? तऽ पौती में हैं? बंद से कऽ बात के छनि। पौती में बंद कऽ के बेटी खाली पंचायती के ना, पौती में पंचायती बंद करै कऽ के छै। रखतै, कहतै, खबरदार हमरा बेटी के समान अच्छा, अच्छा, तऽ फेर हे, हल्ला छै, हे, कथी के हे, हल्ला बड़ो छै? पत्ता में ककरो बेटी हेतै हमरा बेटी कथी के हल्ला कथी के अहाँ सब किया हल्ला करै छियै? किया हल्ला करै ओ नाम सुनबै छियै हल्ला कऽ के? हाय, सुनू ना। धिया पुता ने बेटी के जहाँ से झगड़ा करू धिया पुता के। बौआ, सुन लह। घर में जाके हल्ला करूंगा ना धिया कथी सुनते? हम कहै छी, हमर बात सुनू पहिले। नहीं, हमर बात पहिले सुनऽ बौआ। की सुनते? सुनू। नहीं, हमर बात पहिले सुन तू। बुढ़वा अपने है सब करम के भरल है, दोसर के कहै छै, लाठी लऽ कऽ हुरा ठेला आबै छै, मारै लए आबै छै। आ देख, मारे में नहीं पंचायती के ना फिरे छै। ई हमरा की कहैया बुझली? कथी कहे? हम जाइ छलहुँ बाजार से गाम पर, ई हमरा कहैया कि काका एकटा बात कहिया। कहलियै कह। कहैया जे बेटी तोहर बदचलन छ, बहसल छ। कहै त एकरा मुंह में कीड़ा नहीं पड़तै। सुनू पहिले, हमर बात सुनबै तब ना। ई तऽ कहि देलक, लेकिन हमर बात सुन ले से पहिले। कहू घर पर जाके कर दिए रह ना। अरे घर पर, अरे तऽ घर पर देखले है। देखलो तब ना अहाँके कहै। ए, संस्कार तोहू एकरे पक्ष लै छी। पक्ष नहि लड़ै छियै, देखलो तऽ आँख से देखलो तऽ ना अहाँके कहै। सुनू ना, दुनू जहाँ हमरा देखल के हन कि धरफड़ा के भगले हन, बुझलियै? बेटी के से देखलियै हन, ताहि खातिर लड़लै। हमरा बेटी सन सैतल बाप रे बाप। ककरो बेटी नहि। ना। एहि गाम में हमर बेटी सबसे बेसी पढ़ि लेलकै ना से सबके करेज फटै किया छै। करेला फटै छियै तऽ बेटी थोड़ी छलियै। हाँ। आँय? करेज फटै छै। करेला तऽ अहाँके फटैया। बेटी ने कमाई खाय है, बुझाइया, ताहि दुआरे। हाँ, बेटी के कमाई हे कहि देलियै मुँह उड़ाइ छै तऽ मुँह उड़ाइ उड़ाइ छै तऽ मुँह उड़ाइ ना बेटी के। भरि दिन काम करते रहै छै, तोरा समझ में कते लोग कहै छै। आइ के बाद जब सुनले तऽ उड़ाइ छै तऽ मुँह। हाँ। एला। चाची देखलो हम तब ना कहलियै उनते जाके आम और नीक कहै छै तऽ और खराब लागै छै। अनका बेटी के कलंक, हमर बेटी बेटी हेतै, ओकर बेटी ने बेटी भेला से पहिले कहू तऽ ना जा जे से पागल कहलक आदमी, तऽ चलू हमरा घरे। नीक बात कहलियै हन तऽ हमरा उल्टे देखलियै हन अहाँ सामने मे हुरा बोललियै देख के छोड़ देतियै ना, जाय दियौ, ओकर बेटी ना बिगड़े है। ये बुआ माया लोग के रहल जा है, कहलियै हन जे सत्य अपना बेटी के शासन करते आ उल्टे कहू ऐसा दुनिया समाज के सबटा अथी हेतै कि नहि, संस्कारहीन हेतै कि नहि? हम सब नहि छलियै, हम कोन जाइ छलियै छओ साल से मिलेला। खाली बुढ़वा झूठे के चिल्लाइ ले आबैया। जतबे देखतै ततबे चिल्लाइ। ने करतै, से पहिले चल हो भैया, चल। ना, हम तऽ जाइ छी, अपना बुझतै केहन होइ छै। छौरी के एकटा पढ़ाई के बहाना छै, कोनो बात नहि छै। सासुर जतै नमरऽ पड़तै, करऽ पड़तै, तहन बुझतै। अखन तऽ हम माय छियौ तऽ दुख बुझै छियौ, करै छियौ। आँय, आ सासुर जेबही तऽ के कऽ देतौ? भरि दिन खाली पढ़ाई एन्ने ओन्ने बौआ। पटिया बिछाउ। की भेल? बाप रे, अइली एकदम चमकैते भेलै। कतऽ गेल छलियै? हवा बहै छै, केना होइ छै? खाय लए एहिठाम दियौ। बैसू, एहिठाम बैसू पहिले। ये भेलै की? एना नहि बाजू। चुपू ना। की भेलै? आइ तऽ खूनो खूना भऽ जायत ये रहत। भेलै की? बजबो करबै तहने ने बुझबै। भऽ गेल भरल माय? हँ कैली, करऽ के हमरा पड़ैया तऽ की करू, छोड़ने रहियौ तोरा भरोसे। ये की भेलै? अरे कहै छी ना की भेलै। बुढ़बा गे, हमरा माथा चमकेने रहैया। बाप रे बाप, की जाने गेलियै, आधा बजल बजने छी, आधा मुँहे मे लटकल छी। अरे की कहू, बाजितो हमरा लाज होइए। अरे दादा। रमखेलना अछि ने? हाँ। तकर कनिया हमरा रास्ता पर भेटल, हमरा रोकि कऽ आ कहैया काका एकटा बात कहू। हाँ तऽ ककरो से झगड़ा लड़ाई केने होतै तऽ अहाँके पंचायती करऽ ला कहने होत। अरे पंचायती करै ला नहि आयल। हाँ, ये तऽ भेलै की? बजबो करबै तहने ने। अरे कहै की छी ना, जाने गेलियै। कने दम धरऽ दिअ। बाबू के तऽ अहिना रहतो, आधा बात बजतो आधा पेटे में गधेने रहतो। सुन ना माँ। हाँ। आब केना आबै छी? फेर चलल जाइ छै, आब एहि बेर जे जाइ छै तऽ अइहो दुपहरिया के, बुझले? नहि चल अबो, तू तऽ ओहिना चिचियाइत रहै छै हरदम। कतऽ जाइ छी गे? गे कतऽ जाइ छी? जा दियौ ने, आबै घूमऽ छियै। बुलऽ जाइ छी तऽ की करबै? तोरा जो जल्दी अबियै। इएह बात छै। बियाह दान नहि भेल छै, कुमार बार छी तऽ टोल पड़ोस में घूम लेलकै, कोनो सखी बहिन पालक तऽ की भऽ गेलै? घुमि लेलकै। छप्पर माथ पर लेले बौआ छै। आ कि नाक कटबैया कतौ? हैं? किछो से किछो नहि बाजू। यही राम खेलनमा के घरवाली भेटल छल, ओ हमरा कहलक काका अपना बेटीके नहि सम्हारै छहक, बेटीके चालि चलन नहि नीक छह। हमरा बेटी के? हाँ। आइ तक ले घर में तऽ हम नहि देखलियै एहन किछो। कोनो छौड़ा दिया कहलक, तकरा संगे जे छै गुटुरगु गुटुरगु करै छह। ऊ की हैं? बजतै? अपन नाना जे उड़हर गेलै तऽ सोचै छै कि हमर तऽ दामन में दाग लागिए गेल तऽ दोसरो के दाग लगबै फिरू। आँय? आ ये बात से नहि छै, बात के बुझल करियौ। ओहिठाम तऽ हम ओकरा कहुना कऽ कऽ चुप करा देलियै, बड़का झगड़ा भेल, खूनम खूना भऽ जैतै रह। खूनम खूना भऽ जाइ छै। लेकिन एकटा बात हमरा कहू। हाँ। बेटी छै ने, एना नहि कहै छ, कतहु देखने हेतै ताहि पर तू कम से कम ध्यान दहक आ एना झगड़ा नहि करहक ककरोसँ। भऽ सकै छै। आँय, कतऽ जाइए कहू तऽ? अखन गेलैए। आँय, सब दिन 2 बेर 3 बेर कऽ कहैए हम कॉपी लए जाइ छी, किताब लए जाइ छी, दू फेरा के बाजार तऽ जाइ छी। निकलबे करै छै। आँय? भोरे 10 10:30 बजे निकलै छी एक बेर, आ तब 2 घंटा पर जे आयल तऽ साँझमे 4 3 4 बजे निकलैए, फेर 2 घंटा पर अबै। आ सब दिन आइ पेने छै, आइ कॉपिए छै, आइ किताबे छै। कथीके कमी छै घरमे? आँय, पेनके कमी छै, कॉपीके कमी छै, किताबके कमी छै? सब दिन स्कूल जाइते छै, कोचिंग करिते छै, तऽ एकरा कॉपी किताब कतऽसँ जरूरी छै? हमरा तऽ लगैए शक जरूर कोनो बात छै, ओहिना ओ मौगी हमरा नहि कहलक। करबै की कहियौ ने, अचानक से एकाएक जे कहबै जे कोनो छौड़ा मनसा से तोहर चक्कर चलै छौ, छौड़ी कहीं गलत कदम नहि उठा दे, भाग नहि जाइ डरे ओकरा संगे, कहितो डर होइए हमरा। एकटा काज करू ने। की? अखन कनिके दूर गेल हेतै, चुपे चापे दुनू आदमी चलू तऽ देखियौ तऽ जाइए छोड़ी कतऽ। तऽ कतऽ से कतऽ गेल हेतै? आँय, सुनू ने। ओकरा पाछू पाछू कतऽ कतऽ जेबै? ओकरा तऽ हम बड़ बेज्जत केलियै जे हमर बेटी एहन नहि अछि, हमरा बेटीपर आगि उठबै छियै। ओ कतहु देखने हेतै तब ने हमरा कहलक, तऽ चलू ओकरे लग। आँय, ओकरे से पुछबै जे हँ। कतऽ भेटै छी छोड़ा से। आब तऽ हम तऽ बड़ किछु बाजि देलियै, गलतियो मानि लेबै। कोनो बात नहि, चलू ने हम मिला जुला के बाजि हँ देबै। चलू, हम तऽ बड़ गारि तारि पढ़लियै ओकरा। चलू ने, हमरा तऽ केना दुन मोन हो। बाप रे बाप, छोड़ी की जाने नाक छोट हमरा रह देत कि नहि रहऽ देत, भगवान। घर सटा दिए। चलू। अरे छोड़ू ने, ताला ताला कथी मारब, चलू। हँ चलू। छोड़ी से नहीं जानी। परदेसी जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं। हमरा छोड़ कर नहीं चलि जइहे तू। पागल छी, कहियो नहि। सही बात। हम्म। तब आब से बता। और सब ठीक? सुन ना। बोल ना। ई मूवी अपना सबके देखलको नहि ने, ई बात के गाँव में हल्ला नहि ने हो? हम तऽ गेलियै घर पर, बुझलिही? हम्म। लेकिन एहन तऽ किछु नहि सुनलियै। खाली हमर बाबू ने हमरा मायके कहै एगो बात कहै छी, एगो बात कहै छी, लेकिन बाबूके हम टेंशनमे देखलियै, आओर एहन किछु नहि छै। छोड़ो, कोनो दोसर बात होते टेंशन। हाँ। अपना सबके देखलके कहाँ मौके, अपना सब जब ही देखलियै ओतऽ तऽ भागि गेलियै। भागि गेलियै। देखे के की करतै? वही ने। आँ? जानै छी की? हम तऽ चाहैत रहै छी कि जे कोइ देखे आ हमरा माय बाबूके जाके कहि दे आ तोरा सबके तुरंत हमरा शादी करा दे। कतेक लागि जाइ है अंगना घरमे जे हवो बिहाड़ि जे छै ने हरदम बहिते रहै छै। बाप रे बाप, कतेक उड़ै छै। एक सए बेर बहारि दै छियै आ लागि लागि जाइ छै कीड़ा। सुनू ने। की? कहलियै की, हँ, बैसो। ना बैसब ना। बैसती नहि केला मार के भागती? ना ना, हम किया मारब? हँ। कहलियै गेलखिन हँ तऽ किछु किछु हमरा कहलखिन हँ जे एना एना हमरा सुखरियाके कनिया कहै छलैया, तऽ हम कहलियै कि जे जाइ छी अपने कनि पूछि लै छी। सुनू ने। की? कतऽ देखलियै हमरा बेटीके आ ककरा संगे? देखथुन, एगो चीज हम हिनका जे कहलियनि हँ तऽ ई तऽ हमरा संगे एलखिन हँ, लाठी डंटा सबटा हुर्रा हुर्री कऽ लेलखिन, हल्ला नहि मारि करू, पीट। जनै छियै ने, बुझलखिन? बेटीके उदबास एहन होइ छै कि जे कैले रहै छी सेहो, नहि केने रहै छी सेहो, आदमी एकटा करै छै तऽ चारिटा जोड़ के कहै छै। से धीरे हम धीरे बाजू ने। बुझलियै, बुझलखिन? ई हम बुझलियै, लेकिन गाँव समाजमे जे कोइ ई चीज देखतै तकरा गार्जियन के नहि कहतै, इएह हमरा कहूथ से आ पहिले। कनिया हमरा नहि, तो गलती कहलहक भऽ तऽ हमरा तामस उठि गेल ने। हँ, बुझते छहक हमरा चीनी के कॉल नहि जोड़ो तऽ हम हिनका कॉल जोड़ै छियै, हिनका से बड़का नहि हम छी। आ, ई चुप हमर न, चुप बाप न। दाखिल हेती। हँ, सुनू ने, कहू ने तऽ केना की होत? अरे बस, ओतऽ कहै छियनि। आ बैठो काका यौ। बैसू की हमरा? बैसब की, जखन से कहलह तखन से तऽ हमर छाती बैसै धक धक। अच्छा बैसो। हँ। हम गेल छलियै ने, हमर ओ वाला खेत नहि छै, ओतहि हम गेल छलियै तऽ देखलियै हन शनिचरीके। चिन्हल लोकके नहि लोक चिन्हतै से पहिले कहू तऽ। डबरा वाला खेत लग? हँ, ओतहि डबरा वाला खेत जे के छै छै से। सनिचरी? देखी तऽ शनिचरी के छै? हिनकर बेटी ने शनिचरी हन। बूढ़ बात तऽ सठिया कहाँ छै? किछु कन्फ्यूज, बुढ़बा पागल भऽ गेल ने बुझाइया। पागल जकाँ अंगना में करै छलैया। हम कहली चलू, हम भी चलै छी संगे। आ ओ मंगला नहि छनि फेकना काका के बेटा? हँ, दुनू मिल कऽ आ प्यार मोहब्बत करै छलन, बुझलखिन? जहाँ हमरा देखलक ने कि तुरंत भागि गेलन दुनू। आ से जे हम कहलियै हन जे काका सुनू, आ हिनकर बेटी केलकै हन, काल्हि हमर बेटी करतै, परसू हुनकर बेटी करतै, गाँव समाजके संस्कार कतेक हीन हेतै, बलचन कतेक हेतै से पहिले कहू। अच्छा कनिया, हमरा तऽ एखनो विश्वास नहि होइए, लेकिन की करबै, बाप अछि, बेटी अछि। हँ, कहत बाबा बैजनाथ के शपथ जे बात सही छै। अरे बाबा बैजनाथ के शपथ कहै छै, हिनका चुप बेटी ना। के हम कलंक देबनि? हमर बेटी नहि, हिनकर बेटी। ना से ना, पहिले गलती कहू। हमर बेटी करै छी तऽ हमरे कहबै ने अहाँ सब। कहली ओतहि भेटै छी ओ छौड़ा से? हँ, आ नहि हिनका होइ छनि तऽ जाकऽ देखथुन एहिठिन। बुझलखिन जे हम झूठ कहै तखन कहथिन जे कनिया हमरा बेटीके कलंक दैया। गोर लगै छी कनिया, हल्ला नहि करब। अच्छा, हम नहि बियाह ककरो दान कहबै, होतै। बुझलखिन? हम बुझै छियै सबटा, ई माय बाप छथिन। चलू ने टेंशन नहि। चलऽ तऽ हम जेबन, किया ना जेबन? सच्चाइ में कतौ अथी छै से पहिले कहू। चलू। कहै छलहुँ ने, आइ जे सच निकलि गेल तऽ हम काटि देबै ओकरा। अपन सबके अड्डा है यहाँ पर, कोई देख सके है ना? एते दिन से प्यार मोहब्बत के से तो कोई देखबे नहीं केलकै, आब देखी लेबै की केलै। की करते? सुन ना। एगो बात हमरा मन में बहुत दिन से उछलै छौ, लेकिन हम तोरा कहै नहीं छी। कह दिया? कथी? कह ना। कह दिया? कह ना। हमके दुल्हन बना ने त दोसर लेके जाई, ई जवानिया के मजा कोनो दोसरे उठाई, हमरा पीछे पड़ल हब हमरा जीजा जी के भाई। सुनै छी? काटि देबे सार के। माय गे। हाँ, तू हमर छी, हमरे रहबी, बुझली ना? जीजा के भाई आबो चाहे तोहर दीदी के भाई आबो, लेकिन तू हमर छी, हमरे रहबी। से तऽ मरतो दम तक हम तोरे हेबो। बचेगी तुमको दीवाने दिल ना इसे न तर पाओ, जवानी मौसम बदल न जाए, करीब आ जाओ। जानै छी। है। बाप रे बाप। देखू ना। ये झूला छन के ये यह बचल की सब छलो, करै यह छलै? बचल छलो, यह बचल बचल छलो। हमरा से तऽ लड़लथि, लेकिन आइ देखथुन। बाप रे। बुझलखिन ना, हम बेटीके कलंक दै छलियै। आइये अहाँके नीक लागल ई? हँ, इएह छोड़ा नीक लगैया? करिया, हमरा तऽ लऽ कऽ एलऽ तखनो तक भरोसा नहि छल। तोरा यह यह से ये चल ना। होइ छै। सार, आइ तोरा, आइ तऽ तोरा कुटी कुटी काटबे करबो, एकरो काटबो। चल, तोरा तऽ कुटी कुटी काटबे करबो, आ एकरो आइ काटि देबै आइ। तो हम की कमी देलियै? हाँ, अये, रस्सी लो, रस्सी लो, रस्सी लो। हाँ, पकड़। अखन तऽ एकरे बांध, एकरे बांधलियौ, बांधलियौ। कुछ कर सकै छियै? एकरा घीच। रस्सी पकड़ो, अरे रस्सी पकड़ो। सभक बाल बच्चा के बेकार करे है। माँ कान पकड़ के दिया। की करै छै, की करै छै? एकरा तोरा, एकरा पकड़ो। अरे ई खेला के अरे एकरा, एकरा घिचना, घिच। घर के चाहिए इज्जत। अब ये के ओ कहलक कते आदमी देखने हैत, नाक तऽ कटि गेल। ए, कते दिन से खेला चलै छलौ हँ? ए, तार तो हमरा इज्जत पर हाथ डालला रे। रे, तोरा बुझल नहि छलौ जे ककर बेटी जे घंटी काका के बेटी छै? हैं? एकरा घिच। छौड़िया के लऽ जा ना, लऽ जा, लऽ जा। एकरा घिच। अये, सुनू बहिन। मारबो के, मारबो तऽ तोरो के कुटी कुटी काटि देबो रे, नाक कटा देला तो बाप। बाबू, गोर लगै छी, नहि मारू। एकरा की करबै? पूजा करबै? सुन, आइ जे एकरा छोड़ि देबो हाँ तऽ नहि जाना फेर की करतो ई। हाँ, ताहि लऽ कऽ एकरा सजा देबाक छै ताकि हमरे बेटी की ककरो बेटी पर आँखि नहि उठो जो हसुआ लगा हंसुआ की करबै हसुआ लगा हसुआ लगा बाप गोर लागै छी आइ किछु नहि सुनबो पैर पकड़ै छी बड़ नीक लागै छै बाप रे बाप हसुआ ला लड़का खोज कऽ देखी तोहर की सजा छौ से। की करै छी? सार हमरा बेटी पर आँखि उठेला हैं? नहीं सार ई सामान तोरा रहतो हाँ, आ नहीं ई कुकर्म करबा तू हाँ, ए, चल चल चलो चल तू हमरा छोड़ के नहीं जा सकै छी मंगला तोरा बिना हम नहीं जी पेबो नहीं तू वादा करने रही साथ जिए के साथ मरे के मंगला अगर तू नहीं रहबी तो तोरा बगैर हम अकेला जिंदगी जी का की करबे हम तोरा साथ वादा करने रहियो साथ जिए मरे के कसम कहने रहियो अगर तोरा मार देलको हमर बाप तब हम मर जेब नहीं। ये हंसुआ से तोरा जान लेलको हमर बाबू ये हंसुआ से हम अपन आत्महत्या करबो।